नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। जय महादेव, जय महादेव, जय महादेव। नमः शिवाय, नमः शिवाय। हे महादेव, दया करिहा हे महादेव। सोमवारी करियो। जय महादेव, जय महादेव, नमः शिवाय। ये कोनी छी काकी? जय महादेव। हाँ। अकेले छी घरे? हाँ, पूजा करै छी महादेव के। कते बढ़िया पूजा करी है। कनिया कहाँ बे? हे जानू सोमवारी के नहीं, हमहूँ कहै छियै ओ के जानू मंदिर गेलै या दर्शन करे गेल वही। हम घर ही पूजा कर लेलियै। कते बढ़िया पूजा करै छी। हाँ। आ उ पूजा करे गेल हबे? हाँ। उ तऽ दू कोइ हबे गेल मंदिर में, आ उ साड़ी छोड़ के कोन कथी कीन देले छियै? हम आ नहीं। एन्ना के फोटो घिचबियै तऽ एन्ना के घिचबैय ओया, तऽ उ पूजा की करती? पूजा के डलिया फूल डलिया धऽ देलकै। हाँ। आ फोटो घिचबऽ पर हबे दुनू। बाप रे, भगवान के पूजा नहीं करे है? ना, पहिने बोल फोटो घिचा लै छी पाँच सात गो तब। देखो, हमरा भोर ही कहलकै से हम मंदिर जाबे मम्मी माय, तऽ हम कहली तू जा। लू काकी, तऽ जाइ छियै, पुतोहके समये पर सम्हारि लू, न तऽ देखा देखी से भरि टोला बिगड़ि जेतै, अहाँके पुतोह बिगड़ि जाय। अच्छा, आब तऽ आबऽ अपन दहो समझा ना। दू। लू, जाइ छी हम। आब आबू दहो ने, तब ने हम ओकरा खबर लै छी। की करबै ओकरा से ओहे जानतै। ओ जाइ छै डिस्को डांसर करऽ कि भगवान के पूजा करऽ, भोला बाबा अही जाइ कथी करऽ गेलियै, किया नहि गेलियै। आबऽ दहो। जय हे महादेव, जय महादेव। दीदी, एहन समय बीतै छै तऽ बेटी पुतोह बात नहि बुझै। बेगर कहल है, साफ खराब या हो गेल। हम पूछै छियै, ओहि मंदिरमे जाइ छै तऽ नटंकी करऽ जाइ छै, डिस्को डांसर? आँय, एक रत्ती तमीज नहि। मर्दावा सब चारू बगल तकै छलियै, कहाँ एन्ना के एन्ना के ओन्ना के है, केना केना फोटो घिचातै। एना के पूजा करऽ जाइ छै कि ओहि जे डांस करऽ जाइ छै? आँय। फोटो खिंचा लेलियै माय, नहि कथू केलियै यऽ। आ ई कथी पहिरले छै? माय, सब गोरा पेनी देखियौ तऽ केना पहिरले है। अपने पड़ोसिया के पुतोहु है ने। तऽ हमहूँ पहिर लेलियै वएह। केना कटौने तो हमरा नाक कान सब कटा दे। रहो नहीं देबे एहि बद एहि दुनिया में, तू रहो नहीं देबे हमरा। सब लोग चारू बगल चलबै ने तऽ कहते, देखी एकर पुतोह केहन डिस्को डांसर वाली बन। माय, सबके पुतोहु टोला में पेनी है, एगो हमही पेनने छी जहाँ पर कोई उंगली उठाए। आ बताई छोरा के, आ तोरा की करतो से देखी। तोरा जे करतो से वह करतो। हट। जते सहब न तते ई चपत अहाँके, समझली? एके दिन धोइयौ न सीधे। ठीके कहै छी, जते चुप छी तते ई बुढ़िया केना करै छलै। हाँ। आब दियौ, आइ बजती तऽ आब चुप नहि रहबी हम। हाँ, एहने बनू। हाँ, हमहूँ ठीक लगा देबै। सब पेनही तऽ कथू नहि, हम पहिर लेली तऽ कथी भऽ गेलै? तऽ ई हम जाइ छी। एते दिन पर कनिका सुन्दर लगै छी आइ। सबके देह झरै गेलै हमरा देख के। यहाँ झरकी तऽ झरकी, झरक दियौ। आइले? हाँ। कथी ले ले? फल फूल है, सोमवारी नहीं। फल फूल ले ले है, बड बढ़िया। हम पूछै छियौ, ओहन ओहन कपड़ा जे सिया देली से ओहि लागल नुआ कीन देती तऽ नहि होतौ? आँय, आ मंदिर में जा कऽ केहन कहान एन्ना ओन्ना फोटो जे घिचबै छौ केना केना, ओ कथी लोक मर्दाबा सब की कहै छै से एकर पुतोह की करै छै ओहि मंदिर में जाके? भगवान के पूजा नहि करै छै, आब खाली फोटो घिचबै छौ। वो कपड़ा पहन के? हाँ। की करिए, जिद धले न रहे की की अट्ठा बजर खसेल के की की केलके से ओहि कपड़ा लगी से तोरा मालूम हो? हमरा तऽ कुछो नहीं मालूम है, लेकिन जे जे कहतू से से तू करबी। की केलके, ओहिना कऽ देलिए। तऽ कथी कहलको, कह। कहियो? हाँ। तू सुन। की बात, बड़ी बनि ठनि के हमर रास्ता ताकि रहल छी? अहीं के बाटे ताकि रहल छी हम। अरे, हम तऽ देखिए के बुझि गेलियै जे हमरे बाट अहाँ ताकि रहल छी। एनी सुनू ना, अहाँ से एकटा बात बतियाए के हमरा। आउ न, अहीं के बात तकै छी तखन से। हमर जान। हमर प्रणाम कोन बात है? चलू न कहै छी। आय घर में कोन बात है? 2-3 दिन में सोमवारी है, हम पबनी करबै। करू सोमवारी ही तो करू। मंदिरो जाबै। मंदिर? हाँ। हाँ तो जाओ, एहिमे कोन बात है? सुनू न, हमरा एगो सूट कीन दू। सूट? सूट पहिरबै? ये टोला में के अपना सब कन्या सब सियलकै ह, सोमवारी करती तो मंदिर जाइला हरियर हरियर, हमरो सिया दू। सब पहिरै है, कथी है सबके बेटी पुतोह पेनही न, एगो हम नहीं पेनही छी तो हम पेन लेबी तो आरो देखबी सुंदरे लगबै। सबके बेटी पुतोह इंदा में कूद जती तो हम कूदब। कोन बात ल अयली अहाँ? कोन बात की ल अयलियै? लोक की कहते? हम सब खानदानी घर के छी, आइ धरि हमरा परिवार के महिला सूट फुल पैंट सब नहीं पहिरै छै। बात बुझले कि नहीं? आइ के बाद फेर एहन बात जबान पर नहीं लायब। केहन सोच के लोक छी अहाँ से नहीं जानि, सब दिन उहे सोच राखब। हम खराब सोच के छियै? हाँ खराब सोच, बहुत पुरान सोच के छी अहाँ। जवान जे चलबै छी से अहाँके एको डर नहीं लगैया? एको डर नहीं लगैया? सूट मांगै छी कथी कथी कहि देली अहाँके? एगो सूटे न मांगली अहाँ से। की देबै कि नहि? बोलू, सूट कीन देबै कि नहि? कीन देबै। कीन देबै कि नहि? कीन देबै। कीन देबै। कीन देबै ना? हाँ, केहन सूट लेब? कीन देबै। अपना पसंद के लेबै, देख कऽ। सोमवारी के दुइये गो समय है, दुइये दिन, फेर सूट फिटिंगो करबऽ पड़तै ना। चलू अपने चलू। ई कोन रूप देखा देलकै दादा? की करू तऽ अहाँ तऽ सब दिन हमरा पीटी छलियै, कोनो बात कहै छी तऽ चक से मारऽ लगी, केहन बुझाइ है? अपना चोट लगी तऽ बुझाइ है। चलू चलू ना, चलू चलू आगा बढ़ू। चुप, लोग कहती जो ना घर वाली से मार खैने है, कनका हंसू नीमन सा वो बकरी में मियाँ छी तना में मियाँ है, नीमन सा हंसू ना, चौन्नी मुस्कान के ना दे लो। हाँ आ भेलै ना बात। चल तब कीन देलिए। एन्ना तोरा घर में मारल कौ? केकरा कहिए? बाप रे बाप, अपन हारल बहुक मारल। अरे कहूँ हमरो मारते तब? तो इसे कह चुप, कुछ नहीं बजे। नहीं नहीं, शंका है, किस दिन से शंका जाका करे है। हाँ हाँ, तू शंका के गोटी आन दे ना। शंका थोड़ी है नहीं, करे ही के ना सुना, अब केला करी के नहीं, चुपचाप रहिए। अच्छा बजाही ना। कन्या कन्या, हाँ एनी आबा ना। लाउ ना तऽ अलगे छाड़ा भेल छी, तो ओना कैला अलगे खार छी, एगो प्लेट लेने आउ। लेने आबी ना, लेने आबू। रहली छी ताले। उ सब खैबहो? हाँ, पबनी कैले छी माय, भूख लागल है ना। अहाँ सब तऽ भात खैले छी, पेट भरल हवे, हमरा भूख लागल। जा, सब आदमी घर ही है। भैया चा। हाँ। अब आब आब बेटा। ए, रह दियो रह दियो। भैया। हाँ। पबनी केने छियो? अच्छा अच्छा। बड़ भूख लागल। ला ना खा ला ना। नहीं खेबे हम। माय खैली अहाँ? देते तब न खबै। सोमवारी केने तू अकेले खा रहल छी, माय मुँह तो की है? My बूढ़ सूढ़ बाद में खा लेती, है नहीं ओइमे बूढ़ सूढ़ के नहीं होते भूख लगी। एहन संस्कार तो तोहर नहीं छलो, कतऽ से सीखले एहन संस्कार तो? परसों खुनवा बड़ी मार मारलक हमरा। घर वाला क्यों मारी है? तोरा घरे हम डेगो नहीं देबो, हम एहन संस्कार में रहबे तो। भैया संस्कार बना के रहबे तो अबू न नहीं अबो। My बहुते बड़का गलती हो गेल हमरा से, गलती के माफी कर दू हमरा। उनका से माफी मांगा, हम माफी कर देलियो। हमर महादेव तो ही छी, बटाई गेल छली हम धोची आई, हमर मति भरम क देलक। सब का तू बिसर के कनी देर स्वार्थ में लागि गेली, हमरा माफ कर दू। पहिने मुँह में के केरा घोटू ना। नहीं गोटाई रह दियो, फेंक देबै। नहीं गोटाई केहन मार मारली हमरा। ओहि दिन से हमरा सुते छी तऽ नींद नहीं होइए। हमरा से गलती भ गेलै, जे हम कैली से हम पाप पैली। हम के दया गेलिए भोला बाबा के पूजा घरे में भोला एते बड़का अपमान कैली, हमरा माफ कर दू। अहाँ जाले माफी नहीं देबी ताले केरा कहबी नहीं हम। ठीक है, आई के बात तू नहीं करबे ना। ओइ धोची आई के अपना दूरा पर टप नहीं देबी हम। अति धोची आई तो झोटा धो के उठा उठा पटकबी अपने अंगना में हम। ओकरा आबऽ दियौ पहिले स्टाइल वाली के। गलत आदमी के संगत में गलत आदत सीख ली। जे हम कैली से पहले आब हम एहन करम नहीं करब बा बा। ला पानी पीला घोटा जतो। My क्षमा कर देली ना? हाँ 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 कर देलियो। ला खा, भरि मन खा, हमहूँ सब खबै। खो my तहूँ खो। हम कोन सोमवारी केने छी, हम के खाओ? नहीं हम खाओ। खाओ ना। लू my. हे हम एते बाके नहीं खबो। ओना असली महादेव के पूजा अपन परिवार में प्रेम संबंध बढ़िया से बना के रखना होइ छै। ई नहीं कि घर में सास के ससुर के घर वाला के जे से करब, गाड़ी देब, बेइज्जत करब, निक से खाय ला नहीं देब, आ जा भोला बाबा के मंदिर में जल चढ़ाब, कोनो फायदा नहीं।